देखियौ देखियौ बम में आगि लगा देलखिन। देखियौ बाप रे बाप, दलका देलखिन। देखियौ देखियौ फुटबो नहि केलै। छठी मैया हे अर्घ लेने करै छी पुकार छी पुकार। की हालचाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद स्वागत करै छी सन ऑफ मिथिला पेज पर एकटा और नया ब्लॉग में। तऽ आइ छै खासकर बिहार, यूपी आ झारखंड के, ओना तऽ पूरा विश्व के सबसँ पवित्र और सबसँ पैघ पबनी छै छठि। तऽ आइ छठि मैया के संध्या वाला अर्घ देल जेतनि, तऽ चलू आब भेंट करै छी छठि घाट पर। और एहि ब्लॉग में बनल रहू और एहि ब्लॉग के सब गोटे शेयर कऽ दियौ। देखियौ अभी साँझ के अर्घ देल गेलैए और चारू कात देख सकै छियै दीप जलि रहल अइ। शाम वाला अर्घ जे होइए से भेलैए और सब गोटे एतऽ जमा छथिन पूरा। देखियौ भोरका अर्घ के समय छै और देख सकै छियै जे लाइन जे छै कटि गेल छै, पूरा अंधेरा भऽ गेल छै। देखियौ पूरा में दिया जलि रहल छै, देखियौ कते नीक लागि रहल छै दिया सब पूरा। देखै छियै पूरा पोखरि में दिया जलि रहल अइ और दिया के देख सकै छियै कते नीक लागि रहल छै चारू। सुबह के 4 बाजि रहल छै अभी। ई गाम के एकटा कलाकार छथिन, कलाकार मतलब फ्री वाला कलाकार, जे छठि के एकटा गीत सुनेथिन, कहै छथिन बहुत नीक गीत गाबै छथिन, तऽ चलियौ सुनाउ। छठि मैया हे अर्घ लेने करै छी पुकार, छठि मैया हे अर्घ लेने करै छी पुकार, करै छी पुकार मैया करै छी पुकार, करै छी पुकार मैया करै छी पुकार, राना मैया हे सूप लेने जल में छिठार, राना मैया हे सूप लेने जल में छिठार, उग हो सूरुज देव भेल भीन सरबा अर्घ के रे बेर बापू जन के रे बेर बानो हो, उग हो सूरुज देव भेल भीन सरबा अर्घ के रे बेर बापू जन के रे बेर बानू हो। देखियौ अहाँ सबके केहन लागल हिनकर गाना से कमेंट में जरूर बतायब। बहुत सुन्दर गाबै छथिन आ गाम में कतौ जे कोनो प्रोग्राम होइ छै ओहि सबमे सेहो मतलब पार्टिसिपेट करै छथिन और ओहिमे भाग लै छथिन। तऽ हिनकर गाना केहन लागल से कमेंट में अहाँ सब जरूर बतायब। देखियौ देख सकै छियै अभी जे छै सुबह के समय छै और सुबह वाला अर्घ के टाइम छै और डाला सबमे देखियौ दीप सेहो जलि रहल छै और कते नीक लागि रहल छै से देखियौ। करै छी पुकार मैया करै छी पुकार। देखियौ भोरका अर्घ के समय छै, अब आब जे छै फ्रेश भऽ गेल छै। देख सकै छियै चारू कात जे छै फटक्का के धुआं से भरि गेल छै पूरा। देखियौ जे सब एहि व्रत के करै छथिन से सब देखियौ पोखरी में सब नारियल लऽ कऽ खाड़ छथिन। देखियौ देख रहल छी ने, नारियल के ऊपर में एकटा दीप देखैत हेबै, दीप जला कऽ और खड़ा रहै छथिन। एकटा और चीज अहाँ सबके देखाबै छी, देखियौ इनका देख लियौ, देखै छियै पूरा पोखरी में चारू कात घुमि कऽ सबतर जे छै दूध छिटै छथिन। दूध है ने, देखियौ एकरा देख लियौ, पानी कते ठंडा हेतै अभी जे कठुआ दे है। अते में देखियौ की पूरा तैयार उयार भऽ के आयल छियै। देखियौ छठी मैया के कृपा हिनका पर आबक चाही। देखै छियै ने पूरा तैयार भऽ के आयल छथिन। जय छठी मैया, जय छठी मैया। देखो बिहार के सबसे प्रसिद्ध पूजा है, तो कमेंट में अहाँ सब जय छठी मैया जरूर लिखबे। आ लिखऽ में अहाँके बुझियौ ने 10 सेकंड लागत, लेकिन अहाँके लिखलासँ बुझियौ अहाँके धर्म भऽ जायत। आ धर्म भऽ गेला साथमे हमरो कनि खुशी भेटत कि अहाँ सब कमेंट करै छियै, जे हम वीडियो बनाबै छी तऽ अहाँ कमेंट करै छियै। देखियौ एकरा देख लियौ, लगा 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 लगा, देखियौ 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 भऽ गए डरे। चलू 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 लगा लगा ठीक से लगा। आ देखियौ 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 फुटबो नहि केलै, भागलै। ए सुखेले सुखेले नहि छलियै रौ रे, पसार पसारक चाही ने ओकरा, रौदमे नहि पसारले छलियै। देखियौ रौदमे नहि छलियै पसारले। देखियौ रे हे लगलो नहि, भऽ गेल छै पहिले, लगा ने पहिले, डरो नहीं, आराम से लगो, आराम से लगो। देखी नहीं लगलो रे। रुपये लगा ना। देखै छियै भागऽ के कैसे प्रैक्टिस कऽ लेले आ देखियौ ओ जाइ है ओकरा, देखियौ पकबो करतै। ई बहादुर। देखै छियै छुरछुर्री भाँजि रहल है ई सब। आ पुआर नीचामे सेहो है, पुआरोमे आगि लगेतै। देखियौ लगेलकै आगि। ई रातिके व्यवस्था छलैए, ई जे आगि तापऽके लेल हेंगमे आगि लगा देल गेल छलै रातिमे। देखियौ ओतऽसँ पूरा घाटके नजारा देख सकै छियै। देखियौ ई जे छै बनायल जाइ छै ताकि जे भी पबनी वाली रहै छथिन ओ कपड़ा उपड़ा चेंज करै छथिन एहि सबमे। देखियौ भोरका घाटके खुशी देख लियौ। की सर बढ़िआँसँ भेलै? नहेलियै कि नहि पोखरिमे? पोखरिमे नहेलियै कि नहि? 4 बजे भोरे में नहेला। 4 बजे भोरे में? 4 बजे भोरे में नहेला। सही में? लेकिन ई गप्पो बड मारै छथिन। सही बात छै। पोखरिमे नहेलियै कि घरे से नहा के एलियै? दू डुबकी लगा के नहेलक। 3 बजे। कहै छै छठी मैया के पूजा बहुत बढ़िया से भऽ रहल है। कहियौ केहन भेलै पूजा? बहुत सुंदर भेलै। बहुत सुंदर भेलै। नहेलियै कि नहि? हाँ, 4 बजे सुबह में नहा लेलियै। 4 बजे सुबह में नहेलियै? भोरे भोरे पार्वन कऽ लेलियै। देखियौ हिनका, एक बच्चा सबके देखले हेबै जे फटाका फोड़ै छथिन, लेकिन हिनका देख लियौ। उमर बढ़ि देखियौ। गेलै लेकिन दिल बच्चा है। दिल बच्चा छै अभियो। देखियौ बम में आगि लगा देलखिन। देखियौ बाप रे बाप, दलका देलखिन, बम फोड़ि देलक। देखियौ ई अंग्रेजी बाजा भऽ गेल। कते आदमी के मन्नत रहै छै ने कि बाजा बजा या जे भी चीज मानै छथिन छठी मैया के। ओतऽ देख सकै छियै जे भी पबनी जे सब करै छथिन तो पानी में छथिन और पानी में सब गोटे अभी सूर्य भगवान के पूजा कर रहल छथिन। देखियौ अभी सूर्य भगवान के अर्घ देल जा रहल छै। तऽ देख सकै छियै जे सब सहल छथिन, पूजा करै छथिन, ओ सब अर्घ दै छथिन सूर्य भगवान के। तऽ देखियौ जते भी डाला रहै छै सबमे दूध छीट रहल छै ई सब। देखियौ गिरबो करतै। बचा कऽ, बचा कऽ। राना मैया हे सूप लेने जल में छिठान, राना मैया हे सूप लेने जल में छिठान।